ठीक कहला बाबू, एकदम ठीक कहला। 5 गो लोग के लके आबा आ आइ मनसा पर में पंचायत बैठेबे। आबा तू। हाँ, अबै हमर बाबू 5 गो लोग के लका पंचायत से बैसेबै, मनसा के छोड़ि देबै। आइ कह त एहन कहू किरदानी अत त अत घिनौला हमर नैहर में जाके नहि छोड़लै। आइ एकरा त नहि छोड़बै हम, आइ एकरा नहि छोड़बै, खाइ ना नहि देबै। आ राति में सुतते जइए त मनसा में सुतली में कुत्ता हुलका देबै, सुअर हुलका देबै, सुते नहि देबै। सुतली में कुत्ता हुलका देबी गे? जे केकरा सुतली में रे कुत्ता हुलका मनसा, देबी? रे तोरा रे, देखी, देखी, तोरा देखी। सुतली रात में कुत्ता हुलका देबो, सुता नहीं कर देबो। हाँ। मन नहीं भरला, मन नहीं भरला। त कौन से लेबी, कौन से लेबी, कौन से? नहीं चाहिए छक्का हिजड़ा से, हमरा नहीं चाहिए, नहीं हंसता चाहिए। हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फ रंग सुनहरा है, तेरी जवानी तोबा हाय, हाय, लाज नहि होइ छै कनिको? लाज, लाज नहि होइ छै? भैंसुर लगथिन, कनिको लाज लाज होइ छै कि नहि होइ छै? भाव भाव के ठुनकाबै छियै। हाय गे तैया छोट भाय गे भैंसुर के छू देलके गे, गंगा नहा पड़ते गे जा कम से मरियम स्नान कर लेब, लेकिन हिनका कहना जरूरी छै। देखै छा, मोछ पर में, दही पर में, बाबरी पर में लाल लिपस्टिक लगा लेना हा, टिकली साट लेना हा। लाज नहि होइ कनिको? अपना तऽ बिगड़ल छै तऽ छै, छोटको भाई के बिगड़ के छोड़ देने छै। आइ अही चल पर ने दीदी छोड़ के भागल छै, यहाँ चल पर बहु छोड़ के भाग गेल छलै। आ कहियो एहन होतै कि हम मनसा के छोड़ देबै आ भागि जेबै? हाँ, और कुछ में तो होय नहीं मनसा कहीं के। आ नु रानी चेहरा करैत रहै छै गाँव में। आ ये गाँव घिना त घिनेला हमर नैहर में जाके कहलन नचले तू। गे त कहलन की नचले करू? हमर नैहर में की जाके करू? हमरा जिंदगी में दुख लिखल है, हैं? जहिया जनमली त दाई हमरा तेहन चटका मारलक कि लोल हमरा फुला दे रहे सुगर के तरह। मैं हमरा खिस्सा कहैत रहे। हाँ। हैं? जब मुड़न कराबे ला गेली त हजमा कैंची चलाबत रहे, कनी मुड़िए नहीं छिप देले, तेहन चाटा कपार में मारलक कि आधा फेज हमर उड़ गेल। हैं? आ तेसर बेर में देखी जब तोरा से बियाह भेल, सोहाग रात गेली मान मनाबे ले त तेहन लात मारलक कि सोपारी हमरा फोड़ि देलक। बिन सोपारी के सरौता लऽ के घूमि रहल छी। हैं? हमरा जिंदगी में दुखे दुख लिखल है। तू मर्द छे कहाँ? छे कहाँ मर्द तू छे कहाँ? आय छत के हिजड़ा बन गेल छे तू। आय मर्द नहि अगर छियै। वहाँ नहीं त नहीं मर्द नहि तऽ छियै। अखन तक धिया पुता कहाँ मौसम ठंडा दही, मौसम ठंडा दही, कुछ दिन बच्चा दऽ देबो। कहि दैया के दैया रे मनसा, तू देबी बच्चा? आय यानी तू दा दिहे दिन बच्चा। दा दिन हे दिन कर दीनानाथ हे अचरा उठा के कहै छियै, ये मर्द अपने बच्चा देतो, जमा जमा दी। हाँ गे, जमा जमा हम दी। कहै छियै हे दाता दिनकर दीनानाथ, अगर एना भऽ जाय मर्दाबा के धिया पुता होय लागै त 2 गो ने 4 4 गो धिया पुता हमरा दिया कोइ के जनमा लिया 4 गो। गे सखी गे, गे कई माहे होते गे। होय के चाही धिया पुता तकरा नहीं हेतै, आ जकरा नहीं होय के चाही तकरा धिया पुता हेतै। ओ बाबू, ओ बाबू, बाप रे बाप, ओ बाबू गे दाई गे, गे नहीं कान, तोर बाप एलो, तू किया काने छै, घबराइ किया छै? जाइ छियै हम नुका रहल। नहीं काना, उठा उठा बौआ दाई। केकरा कहबै के बतियेतै, आ जेकरा कहबै से चार लोग थूक देतै। हो बाबू, केना के घर में रहू? अरे दोसर तेसर नहीं पतिएतौ, लेकिन हम पतिएबो, तोर बाप छियौ, कोना नहीं हम बेटी के दुख बुझाउ? आय ई मनसा हमर जिंदगी बर्बाद क के धो देलो। ए, ओना जिंदगी बर्बाद कर देबै? आय चलो कहाँ ने मनवा, चलो कहाँ, आय कहाँ हो ने मनवा? बाबू ने मनवा कहाँ हो? और टांग टूट जाता, डांट टूट जाता, कनी कम कूद क। ने मनवा कहाँ है हमरा न कहाँ हो ने मनवा? आय, ओए भैंसुरबा के पकड़ो, ओए भैंसुरबा। आय। बियाह कहतो, आय, बियाह कहतो। आय, गे हमरा खंचा हो जाय, निकाल कि नहीं निकाल, आय, निकाल। निकल बाबूजी, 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 निकल, आय आय निकाल। आय आय आय, निकलो। खोचार निकलो वहाँ। खोचार की नहीं, खोचरा खोचार ये नहीं। खोचरा आते तो बड़ा मुश्किल भगते क्या कि बाबा सिर भैल आकर, बाबा सिर भैल। कहाँ के, कहाँ के लोग साथिया, कहाँ के आपका छोटका भैया कहाँ के? घर में। कहाँ? घर में। घर में। कहाँ के लोग नमन? देखा जा, देखा जा, देखा। ये रे, बाबूजी, बाबूजी, आ दादाजी केने छी? चलू निकलो, निकलो वहाँ। अरे बाप रे, निकलो वहाँ। ई कोन चाल छी? ई कोन चाल छी? ई जे हुलिया अहाँ एना रंग रूप बदलने छै छक्का वाला, हाँ, ई नीक लागैया अहाँ? कहू ना। साया ब्लाउज पर के छम छम करत बड़ नीक लागे, तमरे पहने है, तमरे पहने है। ई लहंगा, ई लिपस्टिक लगल है। सलवार सब जे पहनने छियै, ई के अहाँके नीक लागैया यौ? त की करू नाम हँसायब। की अहें बताउ की करू आँय अहाँ तऽ जानै छियै कि देशमे कते बेरोजगारी है का केहन केहन पढ़ल लिखल बाबू बेरोजगार बैठल है आ हमरा खुदे देखू हम ग्रेजुएशन कऽ के तऽ बैसल छी कतऽ से नौकरी करबै कतऽ से काम काज भेटतै आँय आँय, नहि नौकरी मिले तऽ और रोजगार नहि छै आँय और रोजगार को रोजगार करिए गन आँय गोबर पाथू गन बकरी चराउ गन अरे जखने वैकेंसी निकले है 1 लाख फॉर्म भरे के निकले वैकेंसी तऽ 10 लाख भरि दै है आँय? 9 लाख ओनाहिते पड़ले रहि जाइ है लमान आँय? देखियौ बेरोजगारी दिन पर दिन बढ़ल जाइ है कतऽ से लोक हम ही नहीं हमरा सन सन कते नौजवान बैठल है बेरोजगार भऽ के आँय? तऽ की करू हम सोचली के इहे लहंगा चोरी पहन के आ दू चार रुपया कमायब तऽ आमदनी भऽ जायत घर परिवार चलत ऐसे नीक कहत लोग आँय अहें कहू तऽ वएह तऽ कहै छी अरे और भी बहुत ज्यादा काम छै ना कते काम छै अगर नहीं कुछ होया तऽ चाय के दुकान खोले की बाबूजी हाँ या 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 अरे तऽ हम शौक से नहीं कऽ रहल छी आ तऽ बैस। शौक से नहीं हम मजबूरिये में बुझियौ लहंगा चोली पहन के नाचि रहल छी मजबूरी में अहाँ तऽ पढ़ल लिखल छियै आँय ई काज जे करबै लहंगा चोली पहिर के आ गाँवे गाँवे नाचबै आ मांगने घुरबै ओहिसँ दिन गुजर कटत लोक सब तऽ तरह तरह के बात कहत तरह तरह के ताना मारत आँय, तऽ नौकरियो कहत करे फटका जाइ है, छियै हिजड़ा नौकरी है। ये बाबूजी नौकरी ला लिए ला जाइ छियै तऽ एते तऽ थक्की पैसा मांगे है 1 लाख मांगे है 50,000 मांगे है कतऽ से देबै कहियो तऽ ए पढ़ाई में एते खर्चा लागि गेलै जमीन तक बिका गेलै पढ़ाई में अरे केहन केहन बाबू भैया के बेटा सब तऽ देखै छियै आबे घर पर झक मारे ही कन आँय, आ हम अहाँ तऽ गरीब आदमी छियै तऽ उहे ने कहै छी आँय देखियौ एहिके लेल हम ई नहि कहै छी कि ई रोजगार छोड़ि दियौ अरे लहंगा चोलीवला काज छोड़ू बुझलहुँ अहाँ कोनो नीक बिजनेस खोलि लिअ आ ओहिमे 2 गो रुपैआ कमाउ बुझलहुँ ई लहंगा चोली जे पहिर के घूमै छियै लोक सब तरह तरह के बात कहैया हिंसाई होइया 10 गो लोग हमरा दूसरे ठेस होइया कि अहाँ के दूसरे गामला मौगिया हवा छक्का है हाँ, बाबूजी बाबूजी एगो तरकीब हमरा पता हमरा दिमाग में आयल ये सखी भाई की? हैं गे लहंगा चोली जे पेड़ के डांस करे छै नहीं निकले एक काम करना लहंगा चोली के ही बिजनेस खोल ले छियै देखिए अरे देखियौ कपड़ा के बिजनेस खोलू चाहे चाय के हो बिजनेस बाबू खोलू सबसँ नीक आइ मनसा के कहला हंगा चली खोलते हाँ। आ तू जे भट्ठी में मुंशी के काम करै छ हाँ। ईटा भट्ठी में हाँ। वएह में कह काम पर लग जेतै एकदम सही बात कहला आय, चल चलू अहाँ हमरा साथे चलू अहाँके हम अपने साथे राखब ईटा के भट्टी में जे काम के भट्टा नंग काम करै छियै हाँ। मुंशी वाला उएह में अहूँ रहब हमरे साथे रहब तऽ चलू ई बात पहिले ने हमरा कहती आँय शादी जहिया भेलै उहे समय में हमरा कहती तऽ हम तऽ ई सब धंधा नहीं करती की ना देखिए हम की जाने गेलियै कि रोजगार अहाँ- हमरा नहीं मिले तब ना जाके एहन काम कऽ लेलियै हम ही नहीं हमरा सन सन कते लड़का सब बेरोजगार बैठल है बुझलियै खत्म करू। ठीक है ई सब खोललहुँ। ठीक है हम जाइ छी कपड़ा आइ उपड़ा तारीख के बाद ई सब नहि पहिरे के जरूरी छै नहि, नहि बुझलहुँ? पहिरबै। कान पकड़ू कान पकड़ै हाँ छी चल जाओ जाइ खोलू छी कपड़ा चेंज खोलू मर्दाबा वाला का कुर्ता पैसा भाई हो जाओ तू कपड़ा खोला तू का आँय? बाप रे हो बाप बाबू हो बाबू अब हम चैन से जी सकब जो। एहि दुनिया में जो। चाय अब हमहूँ बना के- चलै छियौ। चाय बना के लबै छियै चाय नहि नहीं ना पीबा। बाबू चाय पी के जइह चाय पी के जइह चाय बना जो के लबै छियै जो हाँ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय देखलियै हमर नमहनमा घाघरा चोली पहिर के आ गाँवे गाँवे छमरा बदाम गैर ताखे पर केने छलै आँय अहीं सब कहियौ तऽ ई सब केलासँ दिन गुजर कटतै आँय लोक सब गाँव समाजके लोक सब देखै छलै तरह तरह के ताना मारै छलै कोइ कहै छलै मोगियाहा है कोइ कहै छलै छक्का है कोइ कहै छलै हिजड़ा है आँय लोक तऽ तरह दोस रङ्गके बात तऽ कहबे करतै की झूठ कहै छियै आँय अइयो रोजगारके कोनो कमी छै नहि अहाँ पढ़ले लिखले छियै नहि सरकारी नौकरी मिलल तऽ कोनो बिजनेसे खोलि लिअ आँय बिजनेसके कोनो कमी छै तरकारीके बिजनेस खोलि लिअ सतुआके बिजनेस खोलि लिअ चायके बिजनेस कऽ लिअ आँय कपड़ाके बिजनेस कऽ लिअ तरह तरहके छै बिजनेस ओसभ करू आ 2 गो रुपैआ कमाउ जैसे अहाँके लोक गाँव समाजके लोको नहि ताना मारत आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर नमहर माँ केलकै मौगी बनिके नाच घुर नाचले घुरै छलै गाँवे गाँवे से।